नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। सबसे पहले अहाँ सबके विश्वकर्मा पूजा के ढेर सारा शुभकामना दऽ रहल छी। आइ विश्वकर्मा पूजा के दिन है, बहुत ही खुशी के दिन है और अखन हम सब गाड़ी के पूजा कर रहल छी, जाहि गाड़ी से हम सब शूटिंग में जाइ छी और जाहि गाड़ी से हम सब सालों भरि विश्वकर्मा बाबा के एहि वाहन में बैस कऽ हम सब आनंद उठाबै छी। आइ वएह गाड़ी के हम सब पूजा कर रहल छी। हाँ जी, नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, हम चुना लाल अहाँ सबके गोर लगै छी। सबसे पहिले विश्वकर्मा पूजाके ढेर सारा शुभकामना सब गोटा मिलके दऽ रहल छी। आइ देखियौ हमसब जे गाड़ीसँ शूटिंग करऽ लए आउटडोरमे जा रहल जाइ छी, ओहि गाड़ीके अखन पूजा कऽ रहल छी। देखियौ चचा जी छथिन पूजा करैत। और हमसब तऽ सवेरे से करिते एलहुँ हन, लेकिन ई पर्सनल पूजा छै। और ई तऽ वीडियो मतलब शूटिंग में अहाँ सब देखैत हेबै वीडियो सब में, मतलब पूजा के हमसब वीडियो बनेलहुँ हन विश्वकर्मा पूजा के और ई पूजा भऽ रहलै हन, रियल पूजा भऽ रहलै हन अखन। और फोफी जी देख लियौ सेहो छथि। झुन्नालाल जी, हाँ। की पूजा पाठ भऽ रहल छै? हाँ, पूजा पाठ तऽ भऽ रहल छै। हँ। एकदम बढ़िया एते भऽ रहल छै, धूमधाम से मना रहल छै। हँ। चलू एनाहिते हेबाक छै। बाबा विश्वकर्मा पूजा जे छै, हँ। धूम जेनाहिते हर पूजा होइ छै तेनाहिते बाबा विश्वकर्मा पूजा होइ छै और बाबा विश्वकर्मा पूजा, बाबा विश्वकर्मा जी के जे छै से बढ़िआँसँ पूजा पाठ हेबाक चाही, किएकि जाहि वाहनके अहाँ सालो भरि चलै छियै, जाहि वाहनसँ, ओहि वाहनके अगर पूजा पाठ हेतै तऽ ओ सालो भरि अहाँके कतहु धोखा नहि देत आओर हर जगह अहाँके साथ निभायत ओ वाहन। नहि जी जी दर्शक बंधु नमस्कार प्रणाम। और विश्वकर्मा पूजा के सबसे पहले हार्दिक हार्दिक शुभकामना दऽ रहल छी अहाँ सबके। देखियौ हम सब अभी विश्वकर्मा पूजा कर रहल छी आ वही शूटिंग में ना ई रियल के भऽ रहल छै सब गाड़ी के पूजा। जे गाड़ी से हम सब घूमै छी फिरै छी, शूटिंग करऽ जाइ छी नया नया लोकेशन पर, वएह गाड़ी सबके पूजा भऽ रहल तऽ छै। हमर तऽ कहैके तात्पर्य इएह छै कि अहूँ सब बढ़िआँसँ विश्वकर्मा पूजा करू, बाबा विश्वकर्माके सच्चा मनसँ हृदयसँ पूजा पाठ करबै तऽ अहाँके कहियो धोखा नहि दऽ सकैए, ई गाड़ी घोड़ा कहियो धोखा नहि देत। ताहि दुआरे खूब धूमधामसँ विश्वकर्मा पूजा करू अहूँ सब। आइ देखियौ अखन भऽ रहल छै सब गाड़ीके पूजा हेतै, एक नहि तीन तीन गाड़ी छै। और तेसर गाड़ी के बीच बगल में चौथा गाड़ी भी छै, छोटका सा। हाँ, छोटका सा गाड़ी। इहो पर जाइ छियै जे बात है घूमै लए, ताहि दुआरे। तऽ इहो के देख लियौ, सब गाड़ी के पूजा हेतै बेरा बेरी और पूजा भेला के बाद में जे छै से पूजा भेला के बाद जायब। और अखन हमसब विश्वकर्मा पूजा के जे शूट केलहुँ हन, जे अखन हमसब चौड़चन पाबनि के शूट केलहुँ हन, अखन हमसब तीज पाबनि के शूट केलहुँ हन, हर तरह के वीडियो हमसब बनबै छी और अपने सब जे छै से हर तरह मतलब सब वीडियो के जे छै से ज़्यादा से ज़्यादा शेयर करियौ ताकि हर वीडियो आगाँ से आगाँ जाय। और विश्वकर्मा पूजा के तऽ वीडियो रिलीज भेल हन दर्शक बंधु ए एम फिल्म प्रोडक्शन पर में, और अहाँ सब जरूर देखब विश्वकर्मा पूजा के वीडियो और चौड़चन के भी वीडियो हम सब बढ़िया बनेलहुँ हन, ओहो वीडियो बहुत अहाँके नीक देखऽ नीक के वीडियो सब छै तऽ देखनाइ नहि अहाँ सब बिसरब। हमर सबके चैनल अहाँ सब अगर सब्सक्राइब नहि केने छी तऽ सब्सक्राइब कऽ लेब ताकि नया नया वीडियो सब बनै छै अखन, ओ सब वीडियो अहाँ सबके बहुत जल्दी पहुँच जायत। एगो आर लेस ने दी। लाउ ने। दियौ। धूप धूप ओते रहि गेलै। ओते? जाउ तऽ। जय बाबा विश्वकर्मा, जय बाबा, जय जय बाबा विश्वकर्मा, जय बाबा विश्वकर्मा, जय बाबा। चलू दोसर गाड़ी भऽ गेलै, आब तेसर तेसर गाड़ी के पूजा हेतै। दूगो गाड़ी के भऽ गेलै। लाउ। लऽ ने कटोरी पकड़ै छै पत्ता कटोरी। अथी धूप एगो लेसलऽ। हैया हैया लेसा। पकड़बे नहि करै छै, गिर जाइ छै। मरि हँ भऽ गेलै। भऽ गेलै। वएह देखा देलियै। हमर स्कूटर लऽ कऽ तऽ ओ छौड़ा भागि गेल हन बच्चा। देखलियै जोगाड़। आ राम जीके इच्छा से तुलसी दिए। विश्वकर्मा तऽ सब बराबरे ने छथिन। हँ, छोट होइ या नमहर होइ। अथी की भेल? कथी? गंगा जल। जय हो, जय हो। एगो तऽ नहि धरेलियै अहाँ सब। चलू, उएहसँ धूप सब। चलू। आउ, सब सामान लऽ लेलियै। चलू। तऽ देख लेलियै दर्शक बन्धु, अखन जे छै से हमसब विश्वकर्मा पूजा, मतलब बाबा विश्वकर्माके पूजा केलहुँ हन, आराधलहुँ हन। आओर जतेक गाड़ी यऽ, सब गाड़ीके हमसब अखन पूजा केलहुँ हन। आओर हमसब जे छै से शूटिंगके लेल अखन सब आब निकलि रहल छी, किएकि अहाँ सबके बीच अगर हर रोज जेनाहिते हमर सबके हर वीडियो जाइए, तेनाहिते चाहै छी जे एको दिन हमसब बाधित नहि करी, ताकि अहाँ सबके आशा हरदम तकैत रहै छी वीडियोके जे आइ हँ वीडियो नहि आयल, आइ कोन वीडियो एतै, दोसर दिन कोन वीडियो एतै। ताहि दुआरे हमसब हमेशा कोशिश करै छी कि अहाँ सबके पासमे हर दिन हर दिन रहि कऽ रहि कऽ हँसाबैत रहू आओर हर दिन अहाँ सबके मनोरंजक वीडियो बना बना कऽ दैत रहू। आओर अहाँ सबके लेल कड़ी धूपमे कलाकार सब देखियौ कतेक मेहनत करै छथिन। आओर ई चूनालाल जी के देख लियौ, पूरा जे छै से एकदम तावमे छथिन। ई चूनालाल जी आइ पूरा एकदम छथिन। लीलार फाड़ि के आओर फोफी के देख लियौ, आइ पूरा जे छै दाँते से फाड़ि के ही अपन दाँत फाड़ि कऽ अपन ठिठिया रहल यऽ। आओर अपन घर दुआरि छोड़ि कऽ अहाँ सबके बीचमे एते बड़का विशाल जंगलमे नहि। एते बड़का जे छै एते बड़का घर में एने देखा दियौ ने तऽ घर किम्हर एम्हर का घर में शूटिंग कऽ रहली। देखै छियै इएह जगह हमसब रहै छी सब गोटा सब कलाकार। हमर सरजी से रहै छथिन एतै, तऽ इएह ठाम रहि कऽ अपन शूटिंग करै छी आ अहाँ सबके बीच वीडियो जाइए तऽ देख देख के अहाँ सब हँसैत रहै छी। अरे जब तक अहाँ सब हँसबै नहि तब तक हमरा सबके मनोबल बढ़तै नहि। तऽ जेनाहिते अहाँ सबके अखन हम हँसबै छी तेनाहिते हम चाहै छी जिन्दगी भरि अहाँ सबके हम हँसबैत रहू। प्यार दुलार आशीर्वाद दैत रहियौ। तऽ दर्शक बन्धु फेर जे छै से मिलब हम सब बढ़िआँ वीडियो लऽ कऽ। ब्लॉग केहन लागल अहाँ सब जरूर लिखब आ बाबा विश्वकर्मा जीके महिमा रहतै तऽ फेर अगला साल जे छै से एनाहिते सब आदमी पूजा पाठ हमसब करैत रहबै। तऽ प्रेम से बोलू बाबा विश्वकर्मा की जय।